अपने सब गोटेके गोर लागै छी। मैथिल गीता पर स्वागत करै छी। आइ हम अहाँ सबके देखा रहल छी कि एकटा दूटा पेड़सँ शुरू कयने छलहुँ, लेकिन आइ मिनी गार्डन बनि गेलै हमरा छत पर। तऽ चलू अपने सबके ई वीडियो देखा रहल छी। तऽ आइ अहाँ सबके हम अपन वीडियोमे अपन छतके बगीचा देखाबऽ जा रहल छी। तऽ आइ एक दूटा पेड़सँ शुरू कयने रहौँ, आइ मिनी गार्डन बनि गेल अछि। तऽ चलू देखू, ई हमर बेलीके पेड़, ई तुलसी जी सब छथि, ई सदाबहार, ई गाम घरमे बैजन्तीके फूल अछि से पेड़ अछि, ई करबीरके पेड़ अछि, ई अंगूरके पेड़ हमर देखियौ। आर ई अहाँके गमलेमे कंचके पेड़ लगेने छी, अखन काटि कऽ खेलहुँ हेँ। आर देखियौ पेड़ हमर, ई अड़हुलके पेड़ अछि। गाम सबमे एकरा अड़हुले कहै छै, एतऽ गुलहरो कहै छै। ई बैजन्तीके अछि। आ देखियौ गमलेमे ओलके पेड़ डालि देलियै तऽ ओलो भऽ गेलै। यहाँके बरसिंघाके पेड़ अछि, ई अपराजिता अछि, ई गेन्दा अछि, सदाबहार अछि। ई देखियौ लक्ष्मण बुट्टी सेहो अछि, एतौ बेली अछि। अहाँके 8-10 टा गुलाबके पेड़ सेहो अछि। सदाबहार देखियौ कते नीक खिल रहल छै। इहो बैजन्तीके पेड़ अइ, इहो बैजन्ती अइ। देखियौ गुलाब कते नीक छै। अखन कम फुलाय लागल है, तैयो 2टा 4टा हमरा फूलके अभाव नहि होइए। छत पर अहाँके फूल हमरा पूजा लायक निकले जाइए। देखियौ ई नेबोके पेड़ अछि, ई मिरचाइ सबके पेड़ अछि, से देख लियौ। ई अड़हुलेके पेड़ अछि, इहो अड़हुले अछि, आ इहो अड़हुले। ई हरसिंघार अछि, जे गाम सबमे सिंघार कहै छै। ई नेबोके पेड़ अछि। आ 1टा 2टा अड़हुल रोज निकलैया। देखियौ आइ ओहि साइडमे निकलल अछि। ई कली सब देखियौ कते नीक खिलल अइ कली सब। ई छते पर मे अहाँके अखन आब जटाधारीके टाइम आबि गेलै, तऽ जटाधारी सेहो निकलि रहल अइ। ई अहाँके अपराजिता अछि, तऽ एका दुक्का अपराजिता सेहो भऽ रहल अइ, लेकिन आब ई खाद पानि माँगि रहल अछि, तेँ एहिमे किछु फूल कम भऽ गेलैए अखन। ई गमलेमे आम लगा देलियै तऽ आमोके पेड़ भऽ गेल अछि। ई अहाँके कनैलके पेड़ अछि। ई देखियौ केलाके पेड़ सेहो अछि। अपना सबके मिथिलामे मानके पात होइ छै, जखन मधुश्रावणी पंचमी आबऽवला अछि तऽ ई मानोके पेड़ लगा देने छी, तऽ ई मानके अछि। ई मीठी नीम जे कहै छै, कढ़ीके पत्ता सेहो अछि। अहाँके इहो देख लिअ फूल, इहो आमेके पेड़ अछि। ई करबीर अछि। ई गेन्दा सबके पेड़ अखन भऽ गेल अछि। ई मनी प्लांट अछि। ई सब हमर पेड़ पौधा अछि, से देख लिअ। अहाँ सबके ई पेड़ पौधा केहन लागल से हमरा एहि वीडियोमे जरूर।